चालू या कहाँ चले हो? 9 सेकेंड बाद। लाइव स्टार्ट यो। कोई बात नहीं, दर्शक बंधु के जुड़े दियो लाइव में। नमस्कार दर्शक बंधु, आइ हमर सबके जे मैथिली बंधु लाइट यूट्यूब चैनल मुँह छलै पर ओ 100 के सब्सक्राइबर पार केलाके मारू बाद आइ ना हमरा मोबाइल सबके यूट्यूब तरफ से सिल्वर प्ले बटन मिलल। ओहिके उपलक्ष्य में हमसब आइ कहलहुँ जे अहाँ सबके साथे केक काटी और अहाँ सबके धन्यवाद करी जे अहाँ सबके सपोर्ट से आइ हमर यूट्यूब चैनल 100 के सब्सक्राइबर पार केलक। ओहि वजह से आइ हमरा यूट्यूब तरफ से अवार्ड मिलल। बाद बाकी हम चलू, हम जते भी हमर सहयोगी टीम छै ओकरा सबसे रूबरू कराबै छै अहाँ सबके चाहता कलाकार और कहियो ढोलक। नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू के प्रणाम कर रहल छी। अखन हम मैथिली बंधु चैनल पर छी, जकरा अपने सब जे है मैथिली कमल के नाम से जनैत हेबै। ओहि चैनल पर हम उपस्थित छी मंगला जी, ललिया जी और शनिचरी जी के साथ में। अखन जे है अहाँ के सिल्वर प्लेट जे है प्राप्त केलखिन हन और हम सब मेहनत करबै लगन से, और जे है गोल्डन प्ले बटन सेहो एतै। तो अपने सब सपोर्ट करियो, चैनल के सब्सक्राइब करियो, शेयर करियो मैथिली कमल और मैथिली बंधु चैनल के, और अपने सब प्यार दुला आशीर्वाद देबै और आगे बढ़बै और सिल्वर के जगह गोल्डन प्ले सेहो एतै। चलू ओहिके बाद हम बात करै छी अहाँ सबके रूबरू करबाबै छी जे मंगला जी छथि। मंगलो जी के तरफ से दू शब्द कहियो। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। आइ देखियो बहुत खुशी के दिन छै। हम सब एते दिन से मेहनत करै छलियै, आइ मेहनत के बुझियो सफल हमरा सबके फल भेटलै हन। 1 लाख सब्सक्राइबर भेलै, ताहिके उपलक्ष्य में आइ देखियो यूट्यूब जे है सिल्वर बटन देलखिन हमरा सबके प्यार आशीर्वाद, ओहो सब अहाँ सबके प्यार आशीर्वाद सब। तऽ ओहिके खुशी में देखियो एकटा छोटा मोटा हम सब पार्टी केलियै हन, कोई बड़ा पार्टी नहीं केलियै, बस छोटा मोटा एकटा पार्टी केलहुँ हन ताकि ई सिल्वर बटन हमरा सबके लेल तऽ मन में कनि खुशी आयल कि देखियो एते मेहनत केलियै हम सब एकटा सिल्वर बटन में। तऽ सबटा अहाँ सबके प्यार आशीर्वाद से भेल, अहाँ सबके सहयोग से भेलै हन। आइ 1 लाख भेलै हन, अहाँ सब प्यार आशीर्वाद कर देबै, सपोर्ट करबै तऽ काल्हि 10 लाख होतै। आइ सिल्वर बटन एलै हन, काल्हि गोल्डन बटन एतै। सबटा अहाँ सबके प्यार आशीर्वाद है। तऽ जहिना प्यार आशीर्वाद देने छै तहिना प्यार आशीर्वाद अहाँ सब देने रहियौ। तऽ ई तऽ बुझियौ दोसरका चैनल छै मैथिली कमल छै, फर्स्ट चैनल छै मैथिली कमल, सेकेंड भेल मैथिली बंधु, और एकटा और चैनल छै मैथिली मेला, और एकटा और चैनल छै की नाम छै? मैथिली सौर्य। मैथिली सॉरी सौर्य। सूर्या। सौर्य। मैथिली सौर्या चैनल छै, ओ भी छै। तऽ 4 गो चैनल छै। तऽ बस एगो एकटा और चैनल के ककरो सब्सक्राइबर बहुत नजदीक आबि ओहि गेल छै, सबसे ओहो अखन पुरि जेतै। सिल्वर हाँ। नहीं अलै है, लेकिन अहाँ सब आशीर्वाद बनेने रहबै तऽ ओहू से चलि आते। हाँ, तऽ बस दया दृष्टि अहाँ सब बनेने रहियौ, बस अहाँ सब लाइव में जुड़ल रहू, प्यार आशीर्वाद दैत रहियौ ना। नमस्कार। तब शनिचरी जी किछु कहियौ। जतबा बात ई सब करलखिन ततबे बात हमहूँ सब कहबै। अपना तरफ से कहियौ। कहियौ। जतेक भी हमर श्वेतागण छथिन सबके नमस्कार कर छी। जा श्वेतागण किया कहबै? शैतानगण किया कहै छियै? श्रोता सॉरी, बंधु। सॉरी, सॉरी, श्वेता बंधु। कनि लटपटा गेलियै बोले में, कियाकि तबियत खराब छै, सुइया लग गेलियै ताहि दुआरे धरफड़ा गेलियै। तऽ सब आदमी के प्रणाम करै छी गोर छू कऽ। अहाँ सबके जहिना हमरा सबके शुरू से प्यार दुलार और आशीर्वाद अहाँ सब देलियै, जेकर फल आइ अहाँ सबके सामने देखै लए मिल रहल यऽ। और ई मंगला जी ढोरबा जी बोललखिन ओतरे तऽ हमहूँ बोलबै। तऽ ज्यादा समय अहाँ सबके की लेब, कियाकि फेर केको काटे के छै, आगे पार्टियो मनबै अहाँ के सबके छै। पहिले खुआबै तकरा बाद हमसब खुआबै। हाँ। कियाकि अहीं के आशीर्वाद से सिल्वर बटन रहलै हन। एहिले हन। और अहिना बनेने रहबै अहाँ सब अपन प्यार दुलार और आशीर्वाद, ताकि एहिके आगा कोन प्लेट आबै छै? गोल्डन। गोल्डन। गोल्डन, हाँ, ओहो अयतै। मौका दियौ अहाँ सब, तऽ एहिसँ नमहर के कोइ बेर अयतै। साल के अंदर में एते दया दृष्टि बरसैयो अहाँ सब हाँ। कि एहि चैनल से सिल्वर रहलै है, काल्हि खन गोल्डन भी चलि आबै। चलि आबै, हाँ। और अहिना अहाँ सब लगल रहू एकदम से। आ बात रहलै मेहनत के, तऽ हम सब जी जान लगेने छी, मेहनत करै छी, नीक नीक वीडियो अहाँ सब लेल बनबै छी। देखियौ, लेकिन अहिना देखैत रहियौ। देखियौ, भले हम अहाँ मेहनत करै छी, लेकिन सब कुछ हुनकरे सबके देन छै। हुनके ओ सब सब जे लए बनबै चाहथिन, छी। हाँ, ओ सब जे चाहथिन सेहे करथिन। ताहि दुआरे कहै छै अहिना अहाँ सब अपन प्यार दुलार हमेशा एहि चैनल सब पर बनेने रहू। आ चैनल के नाम सुनिए लेलियै हिनकर दुनू आदमी के मुँह से। मैथिली कमल, हाँ। मैथिली बंधु, मैथिली मेला आ मैथिली सौर्य। हाँ, जहिना मैथिली कमल पर और मैथिली बंधु पर बनेलियै तहिना ओहो दुनू चैनल के आगा बढ़ाइयो अहाँ सब, ताकि ओहो दुनू चैनल के पार्टी हम सब बहुत जल्द अहाँ सबके देखायब। सामने मनाबी। हाँ, तऽ लाली जी आप कुछ। हम सब किछु कहि देली नहीं कर हम भर दिन चिचियायल छी जे गला लागल है हमर। दहिना दया दृष्टि बनेने रहियो आ केक काट के अहाँ सबके खुआबै छी पहिने। मंगला जी। हाँ हाँ। लिअ आगे चलू केक ओहिसँ काटि। पहिले कनि यूट्यूब हाँ। के पहिले सिल्वर हिनका प्ले सबके बटन जे छै से कनि दर्शक सबके देखा दियौ। हाँ तऽ देखियौ। देखबै नहीं तऽ बुझबै पहिले तऽ केना। कनि नम्हरो दै छलै, आब देखियौ धीरे धीरे जे है छोट केने जाइ छै। देखियौ अहाँ सबके भी देखाबे जा रहल छियै। देखियौ देखियौ कंपनी के पहिले के हिसाब से आब लगै छै ओकर बच्चा जकाँ। बहुत छोट कऽ देलकै। देखै छियै मैथिली बंधु। देखियौ ई छोट एहि दुआरे बनायल गेलै हन कियाकि ओ अथी जे रहै छै ने कंप्यूटर वाला घर छोटे रहै छै ने, ताहिमे छोट छोट चीज सुन्दर लागै छै देखैमे। तऽ देखियौ ये सिल्वर बटन छै, बस अहाँ सबके प्यार आशीर्वाद से एलै हन और अहाँ सब प्यार आशीर्वाद देबै तऽ फेर गोल्डेनो बटन एतै। आ ई बुझियौ ज्यादे समय नहि लगलै हन, हमरा बुझाइ 1 से 1.5 साल लगल हेतै सब्सक्राइबर पूरे में, इतना ही समय में बुझियौ आ देखियौ सिल्वर बटन चलि एलै। तऽ बस अहाँ सब प्यार आशीर्वाद बनेने रहियौ, दया दृष्टि देने रहियौ तऽ गोल्डेनो प्ले बटन एतै। ई तऽ छोटा मोटा पार्टी रखलियै हन एहि दुआरे ओहिमे 1 लाख नंबर पार्टी सब्सक्राइबर देबै। ओहिमे नंबर होतै, बड़का एकटा होटल बुक रहतै आ होटल में जे सब गोटा के पहिले निमंत्रण देल जेतै, जते दर्शक बंधु रहबै सब गोटा सब एबै कोइ पार्टी आयब। में, हाँ। बढ़िया से धूमधाम से मनेबै। लिअ, तऽ तिनका चलू देख लेलियै सिल्वर बटन, आब हम सब आगे के कार्यक्रम आगे बढ़ा रहल छी। अपना तरफ से अपने के सनित्री देवी के सर्टिफिकेट चेक दऽ रहल अहिना हमरा सबके टीम में कॉमेडी चलैत रहै छै, आपसो में हम सब अहिना कॉमेडी सर्टिफिकेट अहाँके दऽ रहल छी कियाकि अहाँके सबसे ज्यादा योगदान है, शुरू से अहाँ जुड़ल छियै चैनल पर, बुझलियै? अहाँ सबके हम दिल से धन्यवाद कहऽ चाहै छी। शुरू से अहाँ जुड़ल छियै ने, ताहि दुआरे अहाँके सर्टिफिकेट देलहुँ। देख लियौ दर्शक सिल्वर बंधु। प्ले बटन के कच्छा इनका भेट गेल। लिअ, लिअ तऽ चलू। केक काटियौ। आब धराउ, छुछुरी काटि धराउ। हाँ अहिना हंसै के हमरा मौका दैत रहब अहाँ, जहिना शुरू से हम लागल छियै चैनल पर, हम चाहै छियै हम बूढ़ो भऽ जाए तब तक एहि चैनल पर हम रही। जा बुझा दे। चक्कू कहाँ धर देलियै? लए छै। लो हाँ लिअ। Happy birthday silver to play button. Happy silver play button. Happy birthday Maithili Bandhu YouTube channel. Happy birthday पकड़िए ना, सब आदमी पकड़िए ना channel. Happy birthday Maithili Bandhu YouTube channel. Happy birthday Maithili YouTube channel आ मैथिली अथी happy birthday Maithili Bandhu YouTube channel. Silver silver अब बटन अहाँके कहियो ना काम भऽ गेलै। जा हाय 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 दिव्या के फेंक देलियै। पहिने ओहिमे से ले। देखी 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 खरबा जी गलत बात। पहिले मालिक के प्रेम से प्रोड्यूसर साहब जे हमरा सबके स्वागत कऽ रहल छथिन केक खुआ कऽ, आ ताहिके बाद हम सब प्रोड्यूसर जी के स्वागत करबै। हाँ देखियो डोरा जी प्रोड्यूसर जी असगरे देख लेलखिन 4 गो जी। के, ठीक ना? अब चारू ए, गोटा देख लियौ, जते चैनल के नाम जे लेल गेलै हन ओकर मालिक छथिन प्रोड्यूसर साहब, जिनकर नाम छै अहाँके देव आशीष जी। देव आशीष जी को अपने हाथ से मोहब्बत से खिला रहे हैं केक, ज्यादा नहीं देंगे, बहुत सारे लोग इतने हमारे दर्शक हैं कि फिर क्या खाएंगे। हाँ सही। देखिए ये काहे आप चाट रहे हैं, उनको गाल में लगाइए। चलिए कोई दिक्कत नहीं, कोई बबरा हाँ सही जी देवी जी। जा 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 के हाँ देखिए एक तो हम कारी खोरी कारी झोरी है, अब बताइए ऐसे पुलिस देखिए मार दिया शुरू से हम इस चैनल से जुड़े हुए हैं जी, इसका जब से मतलब चैनल खुला है तब से हम जुड़े हुए हैं, ठीक है? बेइज्जती मत कीजिए, खाने की चीज को आप मुंह में लेप रहे हैं। क्या करे, यही तो प्यार है, यही बस तो हो गया, आशीर्वाद बस है। हो गया। भरा जी देखिए अगर मुंह में लेपा गया तो कोई बात नहीं, से कुछ चाट ले। देखो चटले ले ना, मुंह में खिलाते हैं। जा जा मुंह में नहीं खिलाओ, कनि केक खिलाने हुनको से सबके प्यार हो दियौ, जाएगा। टुकुर टुकुर तकैत छै। हाँ तो दर्शक बंधु अहों सबके कहै छी, अहों सबके अगर केक खाय के हुए तऽ लिअ अहों सबके लेल। खाय के ही है ना। एना पहिले अहाँ अहीं सबके सबके बाइस खुएलियै सीट तऽ हम सब खा रहल छी। हाँ लिअ। ताहि दुआरे हम सब लाइव भेलहुँ हन। तऽ देखियौ अहों सबके केक खिला रहल छी, अहों सब आउ, अहों सब केक एहिना खाउ। हमेशा खुशियाँ बरसबैत रहियौ। हाँ सब गोटा प्यार आशीर्वाद एनाहिते दैते रहियौ। अहाँ सब जानैत हेबै कि शुरू से हम चैनल पर जुड़ल छियै, जब से चैनल खोले तब से चैनल पर जुड़ल छियै और हमेशा जुड़ल रहबै। एहिना प्यार आशीर्वाद अहाँ सब देने रहबै तऽ हमेशा साथ में रहबे आ साथ मिलकर सब कलाकार काज करबे। एकटा अहाँ सब अपन दियौ। सपोर्ट केने रहियो जे सब कलाकार हम सब टीम मेंबर बनि के अहाँ सबके नीक से नीक वीडियो बनबैत रहबै। जे भी कोनो दिक्कत है अहाँ सब कमेंट करू, ओहिके हम सब सुधार करबै। हाँ, आ संगे संगे अगर अहाँ सबके जेहन जेहन वीडियो देखबाके हैत, एहन मन में कोनो बात है जे हमरा सबके एहन वीडियो दिअ, तऽ ओ अहाँ कमेंट में कहि सकै छी, तऽ ओहने वीडियो हम सब बनैबै। आ मैथिली कमल के लिंक में सबटा चैनल अहाँके मिल जायत। हाँ। जे भी वीडियो देखऽ के अहाँके इच्छा हुए तऽ ओहि लिंक में सब चैनल छै लागल, अपने देख सकै छी। तऽ एकटा जे है मैथिली गीत भऽ जाय। दियौ। दियौ, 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 धराइ दिअ, दियौ। आय दियौ, दियौ। अच्छे से दो। ओ एहन सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कौने ठाम, एहन सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कौने ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में, ओ दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। हम सब मिथिलावासी छी और जे है अपने के मिथिलांचल के हम सब छी, दरभंगा मधुबनी के कलाकार। और अहिना अपने सब प्यार दुलार आशीर्वाद बरसाबैत रहू ताकि हम सब नीक नीक वीडियो अहाँ के बीच बना बना के भेजल करब, अपने सब देखल करब, चैनल के सब्सक्राइब शेयर जियो सेहो करल करब। एहन सुंदर नहीं कोनो धाम यो भैया, यो भैया, एहन सुंदर नहीं कोनो धाम यो भैया, सबसे पावन है धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसे पावन है धरती पर मिथिला धाम यो भैया। देश राजा जनक के सीता के अंगना यो, विद्यापति के आंगन शंकर बनी एलै उगना यो, सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया, यो भैया, सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया, सबसे पावन ये धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसे पावन ये धरती पर मिथिला धाम यो भैया। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार, जय बिहार, जय भारत। सबसे पावन ई धरती पर छै मिथिला धाम। हम सब जे मैथिली भाषा बजै छियै चाहे मैथिली भाषा में वीडियो बनाबै छियै, ओहिमे बहुत मधुर वाणी रहै छै। मैथिली भाषा बहुत मिठास छै। हम सब झगड़ो लड़ाइ जे मैथिली में करब तऽ जेना देख हंसिए मजाक कर रहल छै, एहन हमर सबके भाषा छै। बस एहिना अहाँ सब प्यार आशीर्वाद देने रहियो कि नया नया वीडियो सब हमेशा बनेने रह और प्यार आशीर्वाद दैत रहियो, दया दृष्टि दैत रहियो अहाँ सब। बस इहे चाहब। अहाँ कुछ कहियो, अहाँ केना स्ट्रगल करिए अहाँ कहियो। हाँ, कुछ हाँ। कुछ कहियो। सही बात। बजियो अहाँ शुरुआत अपन केना परिचय दियौ। केलिए एहि चीज की के? की कठिनाई के सामना केलिए? हम सब जे स्टार्टिंग केलहुँ तऽ ओहि समय में हमरा सब लग 0 सब्सक्राइबर से स्टार्ट केलहुँ। ओहि समय में मात्र हमरा सब लग जे अखन कलाकार देख रहल छै वएह कलाकार सब हमरा सबके शुरू से लऽ कऽ अंत तक छथि। एहन बात नहि छै हम सब कलाकार चेंज केलिए, बस सब आदमी मिल कऽ टीम बना कऽ टीम मेंबर जकाँ काम केलिए और आइ अहाँ सबके सामने वीडियो दै छी, अहाँ सबके नीक लागैया, पसंद करै छी, प्यार आशीर्वाद दै छी, ओहिके साथ ही हमरा अखन तक हम एहि स्थान पर पहुँचलहुँ। बार बार अहाँ सबके पैर छू के गोर लागै छी जे एनाहिते सपोर्ट करू, एनाहिते आगे बढ़ाउ, एनाहिते हमर सबके वीडियो देखू। जे भी कोनो दिक्कत हुए हमरा सबके कमेंट में कमेंट करू, ओकर जवाब देब। ओहि चाहबै जे कोनो गलती हेतै तऽ ओकरा हम नेक्स्ट वीडियो में सुधार करी। सही बात। और हमारा और साथी आदमी सब छै बगल में बैसल, हुनको सबके बजबियौ। आओ। मिला दियौ, देखा दियौ। आबे जाए। और रोशन? अहाँके जे सैंधी देवी के जात सेहो आयल छथिन। देखियौ केने गेलखिन हमर जाउ आदमी ने। आउ ने। ई हमर छोट भाई छिया जे एडिटिंग के काम से देखे छथि। करता धरता इएह भेलखिन। प्लस कैमरा मैन। ई मिस्टर रोशन जी। दोसर हाँ। कोई नहीं छथिन, ई प्रोड्यूसर साहब के छोट भाई छथिन। छोटा ये हो कैमरा गए मैन, आपको हाँ। कैमरा मैन हो गए, एडिटर हो गए, आ डायरेक्टर भी। डायरेक्शन देने वाले, हाँ। डायरेक्शन मैन। हाँ। रोशन जी निर्देशक प्लस, हुए। हाँ। निर्देशक। हाँ, सही बात, सही बात। तो आप भी और- कुछ कहना चाहते हैं रोशन जी, कुछ कहिए और हमर कैमरा के पीछे हमर बड़का भाई छथि जिनकर नाम सुभाष पासवान छथि, हुनको चाहब जे आओ। अच्छा, दू कोई बात शब्द नहीं। बोलिए। पहिले छोटका भाई के बोला दियौ, तकर बाद अथिन शिवम बड़का जी भाई। कैमरा पकड़ लियो। एनाहिते प्यार आशीर्वाद बनेने रहू अहाँ सब। सही बात। चलिए। रोशन जी, हमरा साथे अहाँ काज करै छी, केहन लागैया? एकदम बढ़िया। शुरू से छी हम, जहिया से स्टार्ट केले तहिया से अहाँ साथे हम छी। सब बहुत आदमी अच्छा अहाँके लागैया। एक साथ टीम मेंबर जगह काम करै छी, ओहो अहाँ सबके प्यार आशीर्वाद दै छी, ताहि दुआरे एहि प्यार आशीर्वाद और बनेबै तऽ हमसब चाहबै और एहिसँ बेहतर करी। यानी ई कुल मिथिला इंडस्ट्रीज के और चाहबै हमसब बेहतर करी। जते अहाँ सब प्यार आशीर्वाद देबै ओहिसँ हमरा सबके मोटिवेट होइ छी हमसब, ओहिसँ कोशिश करबै जे हम बेहतर से बेहतर करी। बस अहाँ सब अपन प्यार आशीर्वाद बनेने रहियौ, हम बस एतबे कहब। यानी कि कुल मिला के समझ लियौ जे एतऽ तक खड़ा करे वाला सब देवी देवता अहीं सब छियै हमरा सबके। बस है बस ना? बस। हाँ। अहिना अहाँ सब चाहियो, आइ एतऽ खड़ा भेलियै, अगर अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद अहिना अगर बनल रहतै शोभा जी, तऽ काल्हि दोसरो जगह देखबै बजियौ। खड़ा भेल मिलब। ई हमर बड़ भाई छथि। बड़का प्रोड्यूसर साहब भेल, अहाँ कुछ कहियौ दर्शक बंधु के, नमस्कार प्रणाम करियौ। नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके गोर छू कऽ गोर लगै छी, जेकि फर्स्ट बार हमसब मैथिली कमल चैनल खोललहुँ मैथिलीमे, जेकि अहाँ सब एतेक प्यार दुलार आशीर्वाद देलियै, आ वएह आइ आइ ओहि खातिर हम दोसरो चैनलके खोललहुँ, जेकि मैथिली कमलके तऽ नहि हम अहाँके लाइव देखेलहुँ, लेकिन इएह मैथिली बंधुके देखा रहल लाइव छी। देखा रहल छी, जेकि अहीं सबके आशीर्वादसँ ई एते जे भऽ रहल छथि। आओर साथमे हमर जते कलाकार सब छथि, जे एगो भाई परिवार बनि कऽ जे हमसब काम ई करै छी। काम कऽ कऽ आइ एतऽ तक पहुँचल हँ। धन्यवाद। चलियौ, केक हमरा तरफ टुक टुक ताकि रहल है। बस अहिना सपोर्ट प्यार आशीर्वाद दियौ। मैथिली कमल के एहि दुआरे ने मतलब केक कटेले कि मतलब पहली बार रहे ने, पहली बार सिल्वर बटन रहे तऽ कनि मन उताहुल भऽ गेलै, तऽ जल्दी ओकरा फाड़ि के गिफ्ट मतलब देखाय गेलै, सोशल मीडिया पर चढ़ि गेलै। मन उतावला भऽ गेलै कि उताहुल भऽ गेलै? उहे भेलै, उतावला बुझियौ या उताहुल बुझियौ भऽ गेलै देखते मात्र, ताहि दुआरे जो पहिले उ फाटि गेलै आ उ सामने में चलि गेलै, ताहि दुआरे तऽ ओकरो हमसब सोचने रहियै, विचारने रहियै ओ सिल्वर कि लाइव कतऽ आबै। गेलै? ओहो सिल्वर बटन ओहो ओ ओहो घर लाबे में के चाही, टांगल छै स्टूडियो में। ओहो लाबे के चाही, लेकिन अहाँ चाहे कोई सबके बात जाय नहीं। तोरा आब जे से- गोल्डन बटन एतै ओहि सबके साथ अहाँ सबके लाइव संगे देब। संगे सब देखायल जते भी जायत। बटन हमरा के पास रहतनि सब बटन अहाँके सामने, जे भी कोनो कुछ हेतै हम अहाँ सबके साथ लाइव आबि कऽ साझा करब, सब कलाकार मिल कऽ। बस अहाँ सब अपन प्यार आशीर्वाद बनेने रहू, दया दृष्टि देने रहियौ। चलू। ठीक छै। अहाँ सब केक नहि खेलियै, देखियौ अहाँ सब किया नहि खेलियै? रोशन जी, अहाँ कैमरामैन छियै, कनि सबसे पहिले तऽ अहाँके अथी बने, फर्ज बने की सही बात, सही बात। कैमरामैन पंकज ने आ बड़का प्रोड्यूसर सेहो छथिन हाँ, बगल हाँ, मे। हाँ, हाँ, जाय दियौ। हाँ, एने, खाउ एने। ने, खाउ ने। खाली मुंह कऽ दियौ, तऽ चेहरा पर लगा, चेहरा के शाइनिंग बढ़ि जेतै। हाँ, तब ने कैमरा में चमकबै। हाँ, तब ने लाइट लिअ मारता। सरियौ। बस दशरथ जी जी, और कुछ कहियो ने, गुनगुनैयो ने। और मैं क्या लिअ लिअ कहूँ? लिअ। जा कनि मुँह घुमाउ ने, लाइटिंग दै छी मुँह में। अब गाना सुना दियौ। बस बस भऽ गेलै, भऽ गेलै। मंगल जी एगो गाना सुना दियौ दर्शक बंधु। कनि सब उजर भऽ जेबै। गुजरे जे सुनायत। अहाँ लिअ ने और बढ़िया से। मंगल जी, गोर भऽ जेबै यौ, मंगल एकदम जी, गोर कऽ देब मेहमान, आइ, भऽ गेलै। एगो गाना सुना दियौ। के खायब ई कोनो बात केक के नहि। बेइज्जती नहि करियौ, भऽ गेलै। है यौ मंगल जी, हाँ, हाँ। एगो गाना सुना दियौ दर्शक रामायण बंधु के। दियौ यौ घराई जी, दियौ अपना मुख बिंदु से एकटा गाना दियौ मैथिली के। भोजपुरी के जे है से दियौ ना अहाँ अपना मुख बिंदु से। अहाँ लाभ लै छियै तऽ बढ़िआँ होइ है ने। दियौ। आउ आउ मेहमान जी आउ। हम सब हम देखियौ, हमर देखियौ मेन आदमी देखियौ हमरा सबके पीछे छुपल हाँ, छै। हमरा सबके मेहमान, हमर छोटका बहन होइ छै, मेहमान आउ ने, अहाँके मुँहे में खिया कैमरा दै के छी आउ। पीछे छथि। हाँ, हुनका कनि शरम होइ छथि अबैत, ताहि दुआरे ओ शरमाउ नहि, शरमाउ नहि, आउ। पीछे ये रुकू, ठीक। हम लऽ कऽ आबै छी आउ ने। हुनकर मेहमान के। बात छै ले। चलि ले आउ। गाना कहियौ आब अहाँ अपना सब। ई प्रोड्यूसर साहब जा के जा जे छै अहाँके सूट में लागि गेल। कोनो बात जीजाजी भेलखिन, कोनो पहिले बात केक खाउ। जा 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 नहि। मेहमान के खुआबे दे। हाँ, कहियौ। भऽ गेलै। तऽ हिनको सपोर्ट छै, हिनको प्यार छै, हिनको आशीर्वाद ई छै। भेलखिन मेन गार्जियन हमरा हाँ। सबके, बुझलखिन? हाँ। लाइव है। अहाँ कुछ हमरा कहबै सबके दर्शक बजेलहुँ बंधु के पार्टी मेहमान जी? बेसी करै लए। दियौ गाना दियौ एकटा। खाय वाला चीज के मुंह में लेप देली, ई कोन बात भऽ गेलै? इहे तऽ फैशन छै अभी यौ, अभी ये चलै छै, लोक खाय कम छै, धिया लगबै पुता के छै। नहि देखै छी, खाय से बेसी मुँह में लगा। पढ़ाई जी, हिनकरा सबके नहि लगबै के चाही, कियाकि ई सब ओहिना अच्छा ओ बात सब हटाउ, कनि गाना दियौ। हाँ, रामा चमन एक बेर हो जाए, दियौ मुख बिंदु से दियौ, जल्दी दियौ उठा। दर्शको सबके कनि मन लगे। हाँ। गाना सब तऽ सब हम बिसरि गेलियै बौआ। याद पारियो नाक पर हाथ दियौ, याद दियौ ना मैथिली में। जल्दी याद पारियो, एते हाँ, गीत दियौ। दैत रहै छै। अहाँ कते दै छियै कॉमेडी में गीत, दर्शक बंधु सब अहाँ के गाना के इंतजार दीवाना करत, दीवाना रहल। कहैत रहे। आय जा। दियौ ना जल्दी। दियौ दियौ दियौ, सुर बनाइयो। हंसियो न सजनी गुलाब कहैया, कनी हंसियो न सजनी गुलाब कहैया, फूल झरि झरि का, फूल झरि झरि का अहाँ के सिंगार कहैया, कनी हंसियो न सजनी गुलाब कहैया, कनी हंसियो न सजनी गुलाब कहैया। कोना हंसबैयो सजना, करेज धक धक करैया, कोना हंसबैयो सजना, दिल धक धक करैया। चलू आब धक धका के बात खत्म करू। आइ देखियौ, एतबे में नहीं हेतै, और दियौ अहाँ अपन आवाज में दियौ, मधुर आवाज में। जा। कोकिला के आवाज में दियौ, नीक लगैया सुनैमे। अच्छा मोहम्मद रफी। जल्दी से दियौ एगो बढ़िया दियौ, जल्दी दियौ। बौआ। गुमान छै हमरा, हम छी मिथिला के, गुमान छै हमरा, हम छी मिथिला के, सदखन रपै छी, सदखन बजै छी भाषा अपन हम गाम के, गुमान छै हमरा, हम छी मिथिला के, गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। पग पग माछ मखान भेटैया, कोसी कमला लान बहैया, कोसी कमला लान बहैया, मुदत रटै छी, मुदत रटै छी भाषा अपन हम गाम के, गुमान छै हमरा, हम छी मिथिला के, गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। जब तक सांस में आस रहते हमरा सबके, तब तक मिथिला के धरोहर और मिथिला के भाषा के हम सब बचा के राखब, आगा बढ़ावे के कोशिश करब। अपने सब सपोर्ट चाहिए, हमरा सबके सपोर्ट करैत रहियो, प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियो, ताकि नीक नीक वीडियो अहाँ के बीच हम पेश करैत रहब और अपने सब जे अहाँ के गाना एकटा और मशहूर छै, पछवा बहैया, बूढ़ के जे जो रोल लै छियै, जा। ओहो गाना के अहाँ के छूटे मशहूर गेल दियौ। छै। हँ, दियौ। अरे पछवा बहैया मच्छर कटैया, पछवा बहैया बहैया मच्छरो कटैया, आरतियों के नींद न होइया, कनिया मन पड़ैया, कनिया मन पड़ैया। कते दिन बीत गेलै, अखन तक चिट्ठी नहीं एलै, आ, कागज कलम हम हाथ में लाका लिखता कुछ न फुराइया, लिखता कुछ न फुराइया, हे मृग नैना की रुसल छी, हे मृग नैना की रुसल छी, आबू ने घुरियाबू, कनिया मन पड़ैया, कनिया मन पड़ैया। जय मिथिला, जय जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय बिहार, जय बिहार। I love, I love my India भी बोली तो। I love my India. चलिए। चलू तऽ देख लेलियै अहाँ सब, इहे सब हमर सबके छोट मोट पार्टी छल। बस अहाँ सब प्यार आशीर्वाद दया दृष्टि दैत रहियौ। लिअ। यहाँ के साथ जो है हमारा कार्यक्रम समाप्ति की ओर जा रहा है। बकरी छींक दिया। आप बंद करिए, ठीक बंद है तऽ करिए, नीक बंद है करिए। की यानी पार्टी नीक रहला। तो हमारा कार्यक्रम यही संपन्न होता है। स्थगित करते हैं अपने कार्यक्रम को और विराम करते हैं और अगला कार्यक्रम हम लोग भोजन की ओर जाएंगे। हाँ। नमस्कार। नमस्कार। फेर मिलै छी नेक्स्ट लाइव में। तब तक के लेल टाटा बाय बाय। सबके लेल अहाँ सब वीडियो कनि देखियौ, अच्छा हटकर नुनगर लगा तऽ डायरेक्ट कमेंट मारब। सही बात। आ कतौ त्रुटि हुए तऽ इहो बात अहाँ बता सकै छी, कहि सकै छी। ए रोशन, फोटो लीजिए सब आदमी साथ में। आइए। ना लेलखिन ना। नहीं, केक वाला फोटो नहीं ना? केक वाला फोटो सब नहीं लिए। आइए, लगा हुआ है वो। हमरो पोस्ट के मोबाइल नहीं ना? मोबाइल।